नमस्कार। नमस्कार। लाइक शेयर सब्सक्राइब करब। एगो दामी बाबा। हाँ। एगो बड़ी समस्या छै हमरा के। रे एगो असगरे में बजैत रहै छै, हंसैत रहै छै। हम जाइ छियै जोग जगह चापुट बैठा लै छै आ बड़का फोल्डिंग वाला यहाँ के गुड़ारि के ताकैत रहै छै असगरे में। चल न कहै छौ जान बचतै तऽ लाला पट्टी में लारा अटिया के खेबी। देखै छी ओते जोर से नहि पकड़ी जोटा तू, छोड़ छोड़। ए ओते जोर से जोटा नहि पकड़ी तू, जोटा पकड़ै छै। ए धमिया। रे ए धमिया कमजोर। ए ए चल चढ़ के खेला। जय माता भगवती हे नरसिंह बाबा, माता भगवती, सगरेश्वरी महारानी, काली महारानी। तू ठीक करे ले आयल छै एकरा? हाँ। आ तऽ देख लही, आ देख लही। ए सेवक, ए सेवक, ई एना कर, ई बूढ़ी सी। ए सेवक, तोरा ए देखे मारा मारी नहीं रहतो, मारा मारी नहीं रहतो, मारा ए तू एना ओना धान मारी नहीं आयल देखो छौ। मार से देह टूट जेतै गो। अरे मारा जरा भूतो पारै छै, तोरा नहि छौ देह बुझल। नहीं छै मजबूत मार खाय वाला गो। ए सेवक का सेवक, सेवक कनि स्थिर से, ले अस्थिर हो, अस्थिर से कनि ओना से पकड़, ओइ के तात नीक से ओकरा सीधा ले कर। ले ले। हाँ। हाँ। ले अब झाड़ दे तो ठीक बात ले। अरे, हाँ ले आप झाड़ दे। ए सेवक ले ना तू अपन अथी कर। ए त हाथ सीधा कर ए, सेवक। ले ना तू। ए तोरा गर्दन तोड़ देबो हम, हमरा रहते में तू अगरा वाला ए, कर दिन देखा। सेवक हाँ? तू कतऽ आयल छी? चुमे से दुख ठीक भए जाइ छै। अरे जते चुमा लेबो सेवक ओते बेमारी जल्दी ठीक तऽ हेतौ। चुमे लए कऽ ठीक होइ छै जते लोक कतऽ छै, तोरे लग घुरि कऽ जैतियौ। सब अच्छा खाता में माछ नहि मारब, हम कहि दै छियौ। आना सुन ना, खाता में माछ कते नहि मारब। तोरे मार क्या कर मार? बेसी अथी नहि माछ देखा क्या कर? तू। हाँ? फेर कहि दै छियौ। क्या कर? अरे जवानी देखबै छी। जवानी, तोरा तोहर बात तो पुछली है वही कहियो। दिना तोरा हम कहलियौ ने, वही दिना कहने छियै ने, हमरा कथी कहने छी? हमरा खाइ बनाइए भके। एहि सबके एको तोरा रत्ती सब बात बात विचार नहि छै। छी। क्या क्या कर तोहर बाबू के छियौ? हाँ? छियौ। ओए फेर हे माछ नहि मार। कहै छियौ, हमरा अथी नहि कर, माथा पैसी। बेईमान मार दिया। बेईमानी करबी तू, बेईमानी करबी तू, बेईमानी करै छौ। बेईमानी करबी, हाँ? बेईमानी। तोहर ओए काता सब फाट छौ तोहर। बेईमानी करबी। अरे गर्दन गोल हम उड़ा देबो, गर्दन गोल हम उड़ा देलियै तऽ कहना रहियै की बेईमानी मार छै ई तीनू का। अरे तीनू कहै छै तू मुँह नहि लगा। कहि दे, कहि दे, कहि दे तुम दस हरियाणा, हरियाणा। हाँ हाँ हरिया भाई। हाँ हाँ बूढ़ भए गेलै, पहलवानी लै ले जाबै छै। तोरा हम देखा दै पहलवानी छियौ। कथी देखा देबै? आबत है हमरो कथी देखा बेटा जो? के। ई आबै छै सुरहे अगहनेमे कहलियै बियाह करबै, बाबूसँ गप करऽ पड़तै, केना करऽ पड़तै से एको देब यहाँ कुछो करै छियै, हमरा तऽ ओकरा लए नहि भाव फूटै छै। अहाँ खाली तऽ बोलिए टा जे यऽ से से बुझलियै ने, जे यऽ ने से बोलिए टा यऽ बुझलियै। बाबू से हिम्मत यऽ जे बाबू से जाके गप करबै? बाबूसँ हमरा केना कऽ गप करबै? तऽ हम करबै जाके यऽ। यहाँ डायरेक्ट कहै छै नहि आबै, बुढ़बा के धान काटै लए छोड़ि देलकै आ ई सब दुनू टा की करै छै खेत। बियाह करबै तऽ करू, नहि तऽ भागिए जेबै। अहाँके बोली पर कहल नहि यऽ जे बाबू के बियाह कए देलक? बोली फोड़ि कऽ हमरा सङ्गे हेतै ओ सब कहल कहतै कि रे राम केलन, तोरा चिन्है नहि छौ, दुनिआँके आवारा छी तू रे, आ तू कहै छी कि हमरा अपना बेटीसँ बियाह कए दे। कहू तऽ हम आवारा सब चीज छोड़ि देने छियै ने जहियासँ यहाँ भेटेलियै। तऽ बियाह करबे ने करतै, अहाँ कहब ने एक बेरी। खाली हमरा लिट्टी फीची देखबै छै जे बियाह करबै, बियाह करबै। नहि, बियाह तऽ करबै हम। देखियौ हम दोसर निकलि गेल छै, हमरा मन भए गेल छै। हम आब जे ओना केलियै केलियै, आब बियाह करबै। आब हम दोसर तेसर कोनो बात एना ओना नहि हुअ देबै, आब बियाहेवला बात हेतै। रातिओके रहै छै छटपट छटपट छटपट, बुढ़बो बजैत रहै छै, मर हेरो की होइ छौ तोरा रे? मच्छर काटै छै, नींद नहि छै। आ नींद तऽ एना नहि छै, मच्छरके तऽ काटतै। आरो तोर कहाँ देखै छियै छौड़ी के धान काटै रे? रे रे मुँह कथी नुकाबै छियै? आना सुन, आना सुन रौ। आ तऽ या न ताइ तोरो कान के तोरो कहै चौरीमे की करै छली? हम तऽ धान काटै लेल रहियै। धान का हेगे हमरा खेल सिखबै छी? में तुझे बिठा के कर लूंगी मैं बंद आके पूजा। करूंगी तेरी। बारे। हाँ बाबू। ई की करै छ? कपड़ा खींचे छिया। आ तऽ कपड़ा खींचै छ? हाँ। आ कनिया के की भेला बाबू? अपना खींचे छियै साड़ी आ कनिया चिबै छ केतारी। अरे या या ई देखी राम कल्ला की कचनिया। हे तोरी में चुप रह। साबुन लगले छै कि मुंह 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 बंद न कर। कथी हाल ये? देखा के चिन्हारा करैत रहै छी, देखा के चिन्हारा। चिन्हारा करै छै अरे मौगी के साड़ी खींचै छी। तऽ खींच हाँ? बड़का जुलुम भए गेलै। तोरो गाम में अहिना करै छला, तोहर बापे खींचै छला तोहर माय के साड़ी। कथी ले खींचौ? किया ले खींचौ? तोरा बड़ी फुटानी करैत रहै छी बाबू गो। फुटानी करै छियै हमे? जान छियै ना घर के काम करबै हम से? जान छियै? नहीं जान नहीं छै, मालिक छै मालिक। तोही टा पुतहु छ। 25 लाख टका आलके गाड़ी देलकै ना, कहाँ करेला? तोरे टा बाप टका दै छै गाड़ी। तऽ हाँ? ओते कहाँ बलो से कहाँ बाबू चलै तू छै? मुंह लगबै छी, बुझली ना, मुंह लगबै छी बलो अरे। से। बाबू अखनी दुइये प्राणी छियै, एकटा पड़ोस परक बात छै, आंग समांग भए जेतै, एक हाथ सेवे करऽ पड़तै तऽ नहि करबै गो, नहि करबै से कर। तऽ कहिया काम से काम करै छै? हमरा रौ, होटल हमरा बदला। हमरा कहती तऽ 2 दिन खातिर दैये के मंगा लेतियै, काम धाम कर देतियै तऽ कथी। खूब दैया आबै छौ तोहर। रे तू केना के साड़ी खींचऽ जो चुपचाप रह बाबू, दै खाय ले दियौ बाबू। एगो अड़ोसिया पड़ोसिया देखतै की कहतै। बोलो बोलो बाबू हे, जान कर छै। कर दे छै, एकरा राख, अंग्रेजी कमाना राख। या कथी- न गो। कथी ले से अबै छै? खेबही ना भूख न। काका हो। के छिया हो? ए, नहि छ बुझल। नहि छै? कहाँ छ? हम की बुझि पड़ैत रहैया जे बूढ़े टा मिस्त्री रहै छै, नया मे नहि होइ छै मिस्त्री। हमरो आरके तऽ एक दिन बियाह नहि भेल यऽ? नहि भेल छै, अखनी नहि करबै, 2-4 साल नहि करबै। अखनी छै भाय भौजाइ छै घरमे, करनहार मुल्कक छै। अखनी काम काम के हमरा कोनो की भेल यऽ गाड़ीमे? अरे गाड़ी गाड़ी कहै छै, गाड़ी नजर मे आबै छ। बाते ने बुझलियै। यहाँ एते हैंडसम मे छियै ने, अखनी छोड़े छड़ा हमहूँ छियै ने, ताहि कहै दुआरे छै हम छोड़ा छै, मशीन नहि ठीक कल मशीन छै कि गाड़ी मशीन छै? होइ छै ठीक कयल, जनरेटर पनरेटर सब चीज हम बनबै छियै। ई गाड़ी नजर मे आबै छै अहाँके? नहि छियै गाड़ी, जनरेटरे छियै, ठीके छै, मिस्टेक भेलै, लेकिन मिस्टेक यहाँके वजह से भेलै। यहाँके देखलियै ने कनि मूड कनि दोसर जगह चलि गेलै, ताहि दुआरे कनि मिस्टेक से बजा गेलै गाड़ीके। हमरा देखले हमरा कथी छै से? नहि ठीके, नहि नहि कोनो बात नहि, कोनो बात। आओर कोनो चीजके समस्या कहलक? ए बनाम तऽ हम की करबै एतना? तऽ आबै छी। सबटा न ढीले छै तऽ बुढ़वा के ओतनो नहि कहै छियै, खाली पैसेटा लड़ियाबै रहै छै तब बेल्ट उतरै छै। की अनाड़ी मिस्त्री के लाबि कऽ ओतऽ राखि दै छै जनरेटर चलबै लए, तऽ केना हेतै? केना हेतै? हेतै केना? ओहिना भए जाइ छै। जाउ 500 टका ने लिअ। ओतऽ ने ठीक करबै 500 टका। एतने ठीक करै लए बरदाल छियै, गाड़ी लए गेल छै, पेट्रोल रहै छै, एहिमे कोन गड़बड़ी छै? लऽ ने पैसा लऽ ने। आब ठीक भए गेल, आब नहि छै कोनो चीजके कमी नहि छै। ए तऽ आउ दियौ ने बाबू के अपन दए। बाबू भरोसे नहि रहबै हम। ठीक भेलै। छोटको काम नहि तोरा होइ छै अपना से कयल। हँ हम जे बुझतियै तऽ तोरे लबितियै रे। आँ? लाबऽ भए गेल छै, 500 टका लाबऽ। की भेलै? ढक रह देखै छै ने, ई आब देखऽ तऽ कहै छै कोना। आँ? हँ सुन न, कनि चाय बना कऽ लाबि दे, ताबे कनि हम गप करै छियै मिस्त्री से। जो तऽ चाय पी कऽ तऽ